यहाँके एहन समस्या यऽ, गेलियै ओहि पंडित लग, रामचंद्रा पंडित लग। ओकरा की कहलक, ओहिठिनाके एड्रेस देलियै, कहलियै ने डेरा लेने छियै बाजारेमे, एहिठिना अपने रूम पर आबै लए कहना रहियै, कहलकै हम दोसर डेरा पर नहि जाइ छियै, हम कुटिया पार। छोटके दुख से बड़का दुख होइ छै। फोसड़ीके खोटैत खोटैत भकनर भए जाइ छै, बुझलियै? अखनी अहाँ समय पर उपचार करा लिअ, देखा लिअ पंडितसँ, यहाँके डीहमे गड़बड़ी यऽ कि अहाँके हस्तरेखामे गड़बड़ी यऽ, से चीज वएह पंडिते ने कहत यऽ। हँ, कहलकै कहलकै हमरा शनियो ग्रह लागल छै बहुत। कोन कोन ग्रह कहै छै पंडिये जी ने। फेर ई आबैए कहाँ? कखनी से कहै छै आबै छै पार्टनर यौ, आबै छै। कहाँ आबैए? कोन कोन पंडित ने यहाँ चलि गेलियै? पठेलियै, देखैयो लए गेल छै, आनै लए, अखनी तक एलै नहि। के ककरो पठेने छियै ओकरा साथ? हँ। के गेलियै ओकरा साथ? विजयानंद गेल रहै पंडित लग। हँ। तऽ ओकरो नहि था देखै छियै अखनी तक हम। बड़ी समस्या छै, टाइम बीतल जा रहल छै। अरे नहि भेटलै तऽ कमतीमे फोनो टा केना चाही जे केना की छै भैया हो, भेटलै कि नहि भेटलै, तऽ दोसरो हम करै छियै तऽ हम। देखियौ, देख दे, ट्राई करियौ तऽ। अरे हर चीजके समय होइ छै, समयसँ नहि करबै तऽ नहि आयत। रुकू, हाँ, करो बा। लऽ दे। गप करू, उठा लो। दीदी आनो। हेलो हेलो, हाँ, कतऽ छी बुआ? ए आबै छी, चलि गेल छी। अरे देरी कथी करो, तोरा कहना ने चाही फोनमे रे जे आबि रहल छै भैया। हमरो इंतजार करै छियै, खाना नहि खेने छियै भोरसँ रे। कहलियै पंडित जी एतै, शुभ शुभके कोनो बात व्यवस्था हेतै तकर बाद भोजन करब। तऽ नेनो छियै हमे। 4 बजे भोरे छोड़ा ले आके अथी पार्टनर हमर डी के एकदम तैयारी में से, हम अपना तैयारी छै। बुआ तो है होश के आके कनी झट नहीं है, चल ले गेट ले ले ले, छोड़ गेट लग के जे चलि गेल, ले राख राख राख। अरे छियै रे यौ जजमान सब यौ। आब जजमान जजमान। नमस्कार पंडित जी, नमस्कार नमस्कार। प्रणाम प्रणाम प्रणाम। बस की कहै छै जे व्यवस्था पूरा कए के रखने छियै? तऽ यहाँ से हम जूता निकाल, जूता निकाल। फोन केने रहियै, यहाँ कहलियै ने। हँ हँ, ठीक छै। तऽ ठीक छै। व्यवस्था एते चीज के आके अथी राखू। दही तही मंगेने छियै की? अरे तोरी भाग, दही पर पूजा पाठ करबै तब दही, दही के पहिले खाइ। देखो बौ, पहिले हम पेट सब के पूजा व्यवस्था। तकर बाद कोनो पूजा। बैठू सब। यौ व्यवस्था। पंडित जी। आँय? बैसू ने। की कहब, ओरिजिनल यहाँ के भैंस के दही खिया। ना एकर लोहो भैंस के दही चलल छै। हे, ध्यान देने छियै, भैंस के गाड़ में जरल। बैसू। उ दही अपने खायब। अरे उ तोरी दही अपने। बढ़िया छै कथी। हमरा लोहे भैंस वाला हाँ। व्यवस्था कए दिअ। हे, हम हे नहि खाइ छियै बेसी दही। कते यहाँ कते? वएह 5-7 किलो। ओतने? वएह मे हमरा। देह दशा एहन यऽ, यऽ 5-7 किलो खाइ हँ। छियै। चूड़ो जे कहबै। चूड़ा तऽ आओर कम खाइ दे। वएह बुझियौ ने 14-15 किलो ने। तऽ बैसू ने। बेसी हम नहि खाइ छी। ए, नहि ठीके। कहि देलियै, उ कोन बौआ गेल रहै हमरा लग? हँ, ओ छोड़ा ओकरा कहि देलियै, गेलै बौआ, तऽ फोन मोन नहि छै कहि ओ छोड़ा। कहि दियै। पंडित जी, हमर पार्टनर देखै छियै दुबरा के, की होइ छै नहि होइ छै। मुल्कक रुपैआ खर्चा, घर से पैसा मंगा मंगा के इतना बाजार में हमरा सबके खर्चा करै छियै। एकरा कखनो बोखार लगै छै, कखनो कपार दुखाइ छै, कखनो सपनाइत रहै छै, हे तीन तीन हाथ कूदकैत रहै छै। बात सही अछि अकर। बौआ, दारू तारू पियै छी की? नहि, मन होइ छै तऽ कहियो काल दए दू चारि बोतल। कमे पियै छै छोड़ा। हँ, बेसी नहि पियै छै। हँ, कमे पियै, चारिये बोतल। हँ। तोरा तऽ 18 बोतल पीना चाही। कमे पियै छै सब। शरीरो अनुसार पियल जाइ छै ने। ए, शरीर अनुसार, हँ। हमरा सबके ओ सब चीज नहि पियै छी। भेल तऽ कहियो काल। ओ कोन कहै छै दारू? ओ अथी वाला रुसना। हँ, ओ सब चल जाइए ने तऽ कुछो ने ओ सब चीज। रुसना के नहि कहै छै, रुसलैन भुटका कहै छै रुसना। हँ, वएह तऽ हमहूँ कहै छियै, हम पियै छियै, हम बुझबै। अथी कनि अकरा देखे में कोनो कसर न। अरे रो। ये तोरी बाला के। बुझलिए की? हँ, कहू। बुझलिए ने हमरा बात? पंडित जी चलि एला? ए, तखने नहि एलू। हम गेल रहियै बकरी ठोकै लए, तब पंडित जी कोइ नहि चलि एलै। रुकू रुकू रुकू। बाप गो बाप, क्या दिन से नहि गेल छै टॉयलेट, परास फूटे छै सोझे। बौआ, ए, भौजी। चूड़ा दही के कमाल छी, अखनी तक सिझलै नहि चूड़ा दही। चूड़ा दही खाइ छै, खाइ छै, केरा कम खायल कर। उएह कने जरगर भए गेलै बाबू। क्या दिन से पंडित जी अपने ने टॉयलेट करना छियै? कहाँ भेलै बेसी दिन, 10-15 दिन भेलै। एक कट्ठा करके पा दै छियै। उएह तऽ सवाल छै। तब एते पूजा तास की आबै करै छै। रौ बौआ, रौ, रौ। मन नहि कहै छै हमरा बैठिए। अगला पूजा ई की करते? गाम में तऽ फौती ढुके। सुना ने, कथी लए बनाब करब? महामारी फैलेबै पंडित जी। पवन रूपी छियै, पवन रूपी छियै। मनो रहै छै हमरा बैठी। डायरेक्ट आबैया एतऽ। रह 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 एगो भैंस ए, के। मागो। किछु आसान लगैया हमरा किछु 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 जे छै आइ रुकऽ ने रुकऽ ने अच्छा खर के नोरी कोच दिया किछु आसान लगै छै। हँ, कोना एलियै हम? आप कहै छै कोना एलियै? हँ, कोना एलियै? तखनी बखारे में बोआइत रहे पंडित जी तखनी। हँ, कोना एकरा देखेला? हँ। ए हँ, तोरा देखेला ने। अहाँके तऽ वही सब छुट्टी नहि होइए, अलगाबै तऽ अच्छा अलगाबै। नहि कोनो बात, तू टेंशन नहि ले बौआ, को रति नहि ई बौआ खूब हमरो के मटैत रहल। टेंशन महाराज। हे भगवान, हे भगवान, हे भगवान, हमरा अलगे बड़ा हम कोन पदलवा पंडित के भाई उठा के आनलियै, हमरा गलती छै। सम्हार समटू हे, यहाँ महामारी नहि फैल। जजमान अपने सब हमरे पार्टनर के एकरा कने देख दियौ, हम ओते दूर से गेलियै मोटरसाइकिल पर उठा के आनलहुँ। पंडित जी जी। एहन हवा छोड़ै छियै। जी, करबै कि पवन रूपी छै। बाप रे, सरकार। हमरा साइड बुझ की पड़ी है हवा के कोई नहि पकड़ि सकै छै। चौहदी में यहाँ महामारी फैले। नहि सरकार धावक समझ लिअ, प्रभु अपने धावक रुकू, समझ रुकू, लिअ। रुकू। बाबू गो, कसम से हमरा बर्दाश्त नहि होइए, आब हम जाइ छी। बर्दाश्त करे वाला बात अथी नहि। दहिया बढ़िया टटका के तब कहै छै कि दहिया बात टटका। बात बाद कहै में एते दम छै एकरा तऽ पंडित में कते दम हेतै? हँ, सुन न, अथी दही छ टटका के। ओ पंडित जी महाराज, दही खिया के और पदेबा बैठना। चूड़ा जे छै से मिल के छियै कि ढेकी के दोष छियै? दोष यौ यौ ढेकी दोष में कुटला ए, रह, यौ रह। दोष और गैस देतै। नहि बाप रे बाप। नहि रहल बैठे वाला, बुझलियै? तब कहै छै पात मन कहै छै पात मन नहि मरू, ओकरा स्वाद ले मरू। बाप रे बाप, मन गद गद कए देलक हमरा। तब कहै छै कि बात माने बाप है, एहि लए कऽ हम लोग पूजा पाठ करना चाहिए, पा दै छी। बौआ, ओ हवा छियै, नहि बुझल तोरा सबके, ओ हवा छियै। तोरे राते हवा छौ, भकनर फुटि गेल छ हवा के। यौ पंडित जी, केहन बढ़िया छै। आइ काल्हि ठंडी मौसम में हॉस्पिटल में सीट खाली नहि छै, आ एते हवा छोड़बै छेद कर बीमारी देने जी, नहि, ई जे निकलि जाए तऽ हॉस्पिटल नहि जाय छेद पड़त। कर देने जमीन में बेकार बैठा देने पंडित जी। अच्छा, कोना एलियै हम? हमरो घर के की देबऽ? कोना एलियै हम? यौ ने, हमर यौ ने, कोना एलियै? एकरा देखै लए एलियै। ए, एकरा एकरा की मलेच्छ केना लगै की छै, छै की सएह परेत लगै छै। लटल जाइ छै। हँ, लटल जाइ छै। हमरा दूटा बेमारी छै। ए, इहो बुचकियो उठै बेमारी छै एकरा। बड़ी जोर। ए, आ मलेच्छ अच्छा, अच्छा, लगै जे कि परेत लगै छै बैठे वाला आगे वो। अरे बाप रे बाप, आब आसान। बेहोश न भए गेलै, बेहोश न भए गेलै। हमरा तऽ पानि छीटू कनि, छीटू छीटू पंडित जी, जल छीटू कनि, जल छीटू कनि, जल जल से छीटू ने। ठीक है, बैठू ने पार्टनर। यौ, की भेल यौ? हम कतऽ चल गेलियै? यौ, अगर चश्मा फोड़ि देबै हम। नहि, छोड़ि दियौ। बड अब एहन चीज आब नहि ये करब। कहुना क्या देबै? आब हमरा बर्दाश्त नहि होइए। आब यहीं रहबै कि हम आब कनि एक आध पौआ रहि गेलै। दोस है, कोनो बात हम एहन इलाज नहि करायब, हम जाइ छी। नहि करा एवरी। एक आध पौआ बौआ, एक हमरा आध। देह में दम नहि लागैया आब। मतलब सबके बेहोश कर देलकै ई पंडित। दूध होइए की? ई तऽ खाइए सुरता दए देने यऽ दोष यौ। नहि बुझलियै। यो यो खेना छै से अखनी तक हवा जे बसिए छै ने, छै। हवा निकलि 10 दिन से एकरा जाम भए गेल छै। ओम नमः नमः ओम हरि ओम तहस तहस हरि ओम तहस। बाप। ए, पानि नहि छिटा जूतो सब। शुद्ध करै छै बौआ अपना तोरा। पहिले ऊपर हमरा शुद्ध शुरू पानि। होलै। कोन पंडित साहब हमरा दिमाग अपना खराब तऽ जाड़ा में 17 18 चल दिन बढ़ नहि लेला। कहानी ज्यादा नहि तऽ बुझि ले। हरि ओम हरि ओम नमः हरि ओम हरि ओम नमः हरि ओम नमः हरि ओम नमः हरि ओम नमः हरि ओम नमः। रह कनि एक मिनट। चल निकाल, निकाल है, निकाल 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 ना, निकाल। हमर कोन दोष बौआ? निकाल निकाल निकाल। जजमान सब पाला। चल। कोन साला नमा पंडित बाप रे बाप, मन खराब कए के राखि देलक, बिना बीमारी के बीमारी फैलेतै। बाबू एते तऽ सुखैयो खाइ छै तबो ने गेल। बाबू पंडित भागि गेल। दुआरि पर छिटका के डाली, नाला में फेंक देलियै। दोस्त, तब तू चलि गेलियै लेकर। दोस्त। हो बा, हमर दक्षिणा। फैल फुरि गेलै। दक्षिणा। जाना दक्षिणा। दक्षिणा जाना। दक्षिणो ने दए दे, दक्षिणो दे। हे, दे दे ओकरा गर्दनिया दे दे, निकाल दक्षिणा। दोस्त यौ, हमरा तऽ देह में हौस नहि। हट दे, थर थर कापैये। बा है। फैल चल रही। हमर वधाइन घर में बजे दक्षिणा दे दे। ओ बाहर भाग।